नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। इस रात सुन रहा हूँ समाचार। एक का मुख्य समाचार। संचार माध्यम समावेशी बनाव के मांग करत मधेसी पत्रकार सब आंदोलित। अघन 7 गते कोनो भी हालत में निर्वाचन नेहत नेकपा एमाले के अध्यक्ष खनाल के दावी। निशुल्क मीटर वितरण के नाम पर रकम असूल भरहल भेल खुलासा। सड़क सब पाइन आ थाल में रूपांतरित होबा लगला बाद जनकपुरवासी आंदोलित। मुरली चौक में चक्का जाम, नगरपालिका कुंभकर्ण के नींद में सुतल। 3 दिन से आंदोलन में उतरल चिकित्सक सब काज में घुराल। आ कैलाली में एचआईवी एड्स 112 गोटे के मृत्यु। राजधानी में केन्द्रित संचार माध्यम तथा संचार गृह सब समावेशी बनाव पर के मांग करत मधेसी पत्रकार सब आइसा राजधानी में अगले अनशन शुरू केने अछि। राजधानी के मधेश मीडिया हाउस के सभा हॉल में मधेसी पत्रकार सब अनशन शुरू केने अछि। मधेसी पत्रकार समाजक अगुवाई में शुरू भेल अनशन में Madhesh media house, lines media, news operation आ मधेश मीडिया तथा अनुसंधान केन्द्र लगायतक संस्था सब समर्थन जनौने अछि। मधेशक मुद्दा आ मधेसी पत्रकार सबक समस्या समाधान नहि होबय धरि देश में विद्रोह होबय सकबाक चेतावनी समेत मधेसी पत्रकार सब देने अछि। मधेसी पत्रकार सबक समस्या समाधान नहि होबय धरि अनशन जारी रहत मधेसी पत्रकार समाजक अध्यक्ष मोहन सिंह जानकारी देने अछि। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल प्रधानमंत्री तमाशा के अघन 7 गते संविधान सभा के निर्वाचन के मिति घोषणा कला बाद निर्वाचन होबय नहि सकत दावी केने अछि। आइ राजधानी में भेल कार्यक्रम में खनाल निर्वाचन के घोषणा बल हटपूर्ण निकाय के संज्ञा देने सहित वो प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई आवेश आक्रोश में आबि कऽ निर्वाचन कराबऽ खोजला के कारणे ई केकरो मान्य नहि हत दावी समेत केने छलखिन। महोत्तरी जिलाक जलेश्वर में आयोजित एक कार्यक्रम में कार्यालय प्रमुख से सूचना के दुरुपयोग भरलाक कारणे सूचना के हक कार्यान्वयन में कठिनाई भरल बतौने अछि। राष्ट्रीय सूचना आयोगक सहयोग तथा सूचना के लेल नागरिक अभियानक आयोजना में कार्यालय प्रमुख सबक सूचना हक संबंधी कार्यक्रम में महोत्तरी जिला कार्यालय प्रमुख सब सूचना के हक में अपने सब संवेदनशील भेला बादो सूचना के दुरुपयोग भेलाक कारणे कठिनाई उत्पन्न भेल जानकारी देने छलथि। कार्यालय प्रमुख सबक उत्तरदायित्व आ जनजवाबदेह बनाबऽ के कार्यालय के भ्रष्टाचार मुक्त तथा पारदर्शी बनाबऽ सूचना के हक नीक भेला बादो दुरुपयोग बढ़ला के कारणे कार्यालय मार में पड़ल बतौने छलथि। एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड पार्टी भीतर के गुट उपगुट के अंत कऽ सब गोटे के एक भऽ कऽ आगा बढ़य के लेल आग्रह केने अछि। राजधानी में आइ से शुरू भेल माओवादी के 7म विस्तारित बैसार में उद्घाटन करैत अध्यक्ष प्रचण्ड उपाध्यक्ष वैद्य पार्टी फोड़ि कऽ गलती केने आरोप लगौने छलखिन। आक्रोश आ ईर्ष्या के कारणे किरण पार्टी फोड़ने कहैत प्रचण्ड ओ क्रांति के मूल मर्म नहि बुझने बतौने छलखिन। वर्तमान राजनीतिक गतिरोध के अंत लेल दल सब बीच सहमति के विकल्प नहि रहल कहैत ओ सम्पूर्ण दल के सहमति में एकठाम आबऽ के लेल आग्रह केने छलखिन। तीन दिन से अस्पतालक कामकाज ठप्प आंदोलन में उतरल चितवनक चिकित्सक तथा अन्य स्वास्थ्यकर्मी सब काज में घुरल अछि। सरकार स्वास्थ्यकर्मी सुरक्षा ऐन तत्काल लागू करय के प्रतिबद्धता जनौलाक बाद ओ सब नियमित काज में घुरल अछि। समस्या समाधान के लेल आइ भोरे प्रमुख जिला अधिकारी, पुलिस प्रमुख, चिकित्सक संघ आ नर्सिंग संघ चितवनक प्रमुख बीच भेल विमर्श में प्रशासन मांग पूरा करय के प्रतिबद्धता जनौलाक बाद अस्पताल के संपूर्ण सेवा संचालन में आयल संयुक्त स्वास्थ्यकर्मी संघर्ष समिति जनौलक अछि। चिकित्सक सब चिकित्सक के आक्रमण आ तोड़फोड़ के विरोध में आकस्मिक बाहेक संपूर्ण सेवा बंद करने छल। प्रशासन 10 दिन भीतर अस्पताल तथा आक्रमण में पड़ल चिकित्सक के क्षतिपूर्ति आ दोषी के कार्रवाई करय के प्रतिबद्धता सेहो जनौने छल। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला आ नेपालक लेल जर्मनी के राजदूत ज्याफ्रिन भोन रोडान बीच आइ विदाई भेटवार्ता भेल छल। महाराजगंज स्थित कोइराला निवास में भेल भेटवार्ता में देशक पछिलका राजनीतिक विषय वस्तु में केन्द्रित भेल जनाओल गेल छल। भेट में राजदूत रोडान जर्मनी नेपाल के विकास में सबधन सहयोग करबा लेल तत्पर रहल प्रतिबद्धता व्यक्त केने कोइराला के सहयोगी जीवन ढकाल जानकारी देने छलखिन। हुनका सबक बीच देश के शांति प्रक्रिया, संविधान लेखन आ समसामयिक विषय में विमर्श भेल छल। मुरली चौक में स्थानीय व्यापारी सब आई चक्का जाम केने छल। मुरली चौक से करीब 20 मीटर आगू व्यापारी सब चक्का जाम क 4 चक्का मोटरसाइकिल बंद करौने छल। व्यापारी सब मुरली चौक से कैंपस चौक पर एयरपोर्ट जाय वाला बाट के मरम्मत समय में नहि केने विरोध स्वरूप चक्का जाम केने अछि। पानी पड़ल समय में बाट खराब भेला से दुर्घटना होबा सकबाक दिस नगरपालिका आ संबंधित इकाई कोनो चाँखि नहि देखौने कहैत ओ सब आंदोलित भेला अछि। जाबे धरि संबंधित सरोकार वाला सब एहि प्रति ध्यान नहि देत ताधरि हमर सभक आंदोलन जारी रहत व्यापारी सब बतौने अछि। नेपाल सद्भावना पार्टी के संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय गजेन्द्र नारायण सिंह के समाधि स्थल के संरक्षण कर पुनरावेदन अदालत निर्देशन देने अछि। सिंह के राजविराज स्थित समाधि स्थल के संरक्षण कर अदालत राजविराज प्रशासन तथा नगरपालिका कार्यालय के निर्देशन देने अछि। राजविराज स्थित सप्तरी सेवा आश्रम भीतर के क्रांति भवन तोड़फोड़ कयलाक बाद नेपाल सद्भावना पार्टी के अध्यक्ष विकास कुमार तिवारी बैशाख 8 गते पुनरावेदन अदालत राजविराज में दायर केने निषेधाज्ञा मिश्रित परामर्श के रिट ऊपर फैसला सुनैत परामर्श देने छल। एचआईवी एड्स से कैलाली में 112 गोटे की मृत्यु भ गेल अछि। जिला जन स्वास्थ्य कार्यालय के तथ्यांक अनुसार एड्स से एखन धरि 89 गोटे पुरुष आ 23 गोटे महिला के जान गेल अछि। कैलाली में सबसे बेसी गोदावरी आ बलिया गावी से एचआईवी एड्स के जोखिम में रहल जिला जन स्वास्थ्य कार्यालय के तथ्यांक में उल्लेख रहल अछि। कैलाली में एखन धरि 1032 गोटे एचआईवी संक्रमित रहल पाओल गेल अछि। अन्य जिला के 2577 गोटे एचआईवी संक्रमित देखल गेल अछि। विद्युत प्राधिकरण से निःशुल्क मीटर वितरण भ रहल छै। ई जानकारी भेलाक बाद विभिन्न कारण से विद्युत आपूर्ति के सेवा से वंचित दलित समुदाय में उत्साह के माहौल बनल छल। आब अपना सभक घर में सेहो बिजली बरत आ मटी तेल के झंझट से मुक्ति भेटत कहैत ओ सब दूर दूर से प्राधिकरण कार्यालय में मीटर लेबऽ लेल घंटों लाइन लागि कऽ आवेदन दर्ता करौने रहैक। मुदा प्राधिकरण निःशुल्क मीटर वितरण करलाक बादो दलित समुदाय से किछु व्यक्ति मीटर उपलब्ध कराबऽ के नाम पर रकम वसूल कर रहल खुलासा भेल अछि। प्रस्तुत है सहकर्मी दयाकांत दत्त के एकटा रिपोर्ट। धनुषाक पूर्वी एवं दुर्गम क्षेत्र मानल जाय वाला गोठ कोलपुर में विद्युत सेवा से वंचित दलित समुदाय से किछु व्यक्ति मीटर उपलब्ध कराबक नाम पर रकम वसूल क चुकल दलित समुदाय किछु व्यक्ति आरोप लगौलनि अछि। प्राधिकरण से मीटर उपलब्ध करा देब कहैत 2000 से 2500 धरि रकम वसूल कयल गेल जानकारी दैत कोलपुर वार्ड नंबर 9 दलित महिला सुदामा देवी साफी। हमरा सबके सब खर्च भेल आ हमरा सबके ऑफिस के काम भेल हवे आ बिजली अथी के काम न भेल हवे, हमरा सबके न देले हवे 2000 रुपया ऐसन ले लेले हवे। दलित समुदाय के विद्युत सेवा प्रदान करबा लेल प्राधिकरणक तरफ से निःशुल्क मीटर वितरण करबाक योजना रहला के बादो गामक 107 जनता से बिजली लाइव देब कहैत गामक कटौना गावी सके रूप नारायण साथी सहित दूटा व्यक्ति रकम वसूल केने पीड़ित सुदामा बतबैत छथि। बिजली बलु आनले मोल बलु कीन के रूप लगान लेला 2000 मीटर के लेल आवेदन देबऽ लेल जनकपुर आवत जावत करबा में एक दिस 500 धरि खर्च भेल, ऊपर से मीटर उपलब्ध कराबक नाम पर रकम उठौला के बाद ओहि क्षेत्रक दलित समुदाय और मार्गा में पड़ल अछि। शुरू में निःशुल्क मीटर वितरण करक प्रावधान रहल जानकारी नहीं रहला कारणे सुलभ ढंग से विद्युत जड़ान करबा लेल रकम देने बाद में प्राधिकरण निःशुल्क मीटर वितरण कर रहल जानकारी प्राप्त भेला के बाद ओ सब रकम फिर्ता करबा लेल साथी पर दबाव द रहल छथि, लेकिन रकम देबऽ में ओ आलटाल कर रहल सुदामा के कहब छनि। पैसा तो देते कहलकै के हां अभी ना कहले रहलै कामे में है। एम्हर मीटर जड़ान करबा लेल विद्युत प्राधिकरण दलित समुदाय से कोनो प्रकारक रकम नहि ल रहल प्राधिकरणक जनकपुर वितरण केन्द्र प्रमुख राजीव सिंह बतौलनि। यदि कोनो व्यक्ति मीटर जड़ान करबाक नाम पर दलित से रकम वसूल केने अछि त कार्रवाई हेतै, सिंह बतबैत छथि। हामीले दलितलाई निःशुल्क मिटर र तार बाँटिरहेका छौँ। हाम्रो स्टाफले एउटाले पनि लिएको छैन। यदि लिएको छ भने तपाईँ प्रमाण ल्याउनुहोस्, त्यसलाई कारवाही गर्छु। यदि कोनो व्यक्ति दलित समुदाय से मीटर लेल रकम वसूल क कऽ कोनो कर्मचारी के बुझौने छै त सप्रमाण देबऽ लेल आग्रह करैत ओ कार्रवाई करक प्रतिबद्धता सेहो व्यक्त कयलनि। त्यो मान्छेले उठाएर प्राधिकरणमा कुन व्यक्तिलाई दिएको छ? त्यसैले हामी हाम्रो स्टाफ चाहे हामीले कसैले एक पैसा पनि दलितको कुनै मिटरमा खाँदैनौँ। यदि कुनै छ भने ल्याउनु। मीटर के लेल रकम वसूल केने आरोप लागल साथी से एहि विषय में जानकारी लेबक प्रयास कयला के बाद हुनकर मोबाइल फोन बंद छलनि। आर्थिक सामाजिक पहुंच सहितक विभिन्न कारण से विद्युत सेवा से वंचित दलित समुदाय के लेल प्राधिकरण अपन केंद्रीय नीति अनुरूप निःशुल्क मीटर जड़ान करक कार्यक्रम अनने अछि। जनकपुर वितरण केन्द्र 2300 दलित परिवारक बीच मीटर वितरण करल जा रहल, जाहिमे से करीब 1200 मीटर वितरण भ चुकल आ बाकी 1-2 दिन के भीतर वितरण भ जेतै प्राधिकरण जनौने अछि। धैर्यकांत दत्त, जानकी एफएम, जनकपुर। दिन से बंद जनकपुर भिठामोड़ सड़क खंड आइ से सुचारू भेल अछि। महोत्तरी के पुरकोली में बस चालक आ भाड़ा के लऽ कऽ भेल पीटपाट के विषय के लऽ कऽ जनकपुर भिठामोड़ सड़क खंड 3 दिन से अवरुद्ध रहल। बस व्यवसायी संघक प्रतिनिधि पीड़ित पक्ष आ स्थानीय प्रशासन बीच भेल वार्ता में सहमति भेलाक बाद आइ से बंद फिर्ता भेल अछि। घायल विद्यार्थी के उचित क्षतिपूर्ति, बस में तोड़फोड़ केनिहार सबके अविलंब पहिचान कर कड़ा कार्रवाई के प्रतिबद्धता जनौलाक बाद वार्ता सफल भेल छल। ज्ञातव्य है जे काल्हि सेहो एक दर्जन सँ बेसी बस में तोड़फोड़ कयल गेल छल। जयनगर से जनकपुर दिस आबि रहल सेवा लऽ कऽ रेल आइ दुर्घटना पड़ल छल। आइ भिनसर 7:40 में जयनगर से छूटल रेल महिनाथपुर के छाला लग दुर्घटना पड़ल छल। रेलवे कार्यालय के अनुसार अत्याधिक वर्षा के कारण चक्का स्लिप भऽ कऽ दुर्घटना में पड़ल बताओल गेल अछि। एम्हर कार्यालय के अनुसार रेल के 5टा बोगी लीक से नीचा खसल छल। अंतर्राष्ट्रीय मुद्रा कोष आईएमएफ बतौलक अछि जे वैश्विक आर्थिक स्थिति एखनो खतरा में अछि। यूरोजोन के अर्थव्यवस्था अनिश्चितकाल के भंवर में फंसि गेल अछि। संस्था के कहब अछि जे मुद्रा कोष विगत अप्रैल में अनुमान लगौने रही जे 2013 में वैश्विक आर्थिक बढ़ोतरी के औसत 4.1 रहत, मुदा आब ई अनुमान के कम करैत संस्था 3.9% पर झाड़ि देलक अछि। आप तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 34 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। अगहन 7 गते कोनो भी हालत में निर्वाचन नहीं होत नेकपा एमाले के अध्यक्ष खनाल के दावी। संचार माध्यम समावेशी बनाबऽ के मांग करैत मधेसी पत्रकार सब आंदोलित। निःशुल्क मीटर वितरण के नाम पर रकम वसूल कर रहल भेल खुलासा। सड़क सब पानि आ थालों में रूपांतरित होबा लगला बाद जनकपुरवासी आंदोलित। मुरली चौक में चक्का जाम, नगरपालिका कुमकान के नींद में सुतल। 3 दिन से आंदोलन में उतरल चिकित्सक सब काज में घुरल आ कलाली में एचआईवी एड्स से 112 गोटे के मृत्यु। एहि संग आज जानकी समाचार एतय सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक संपूर्ण सहकर्मी के संग हमरा जन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ता धरिक लेल सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।